भऽ जेतै बढ़िआँ से घरे दुआर बनला से नहि छै से तऽ करब पैसा। कलकतिया वाली। हँ या कहू ने। ये कनि काज करै छियै? न कनिका कहलियै टेबुल के सफा कऽ दियै, खाय लए अबै छियै ने ताहि दुआरे। ए की बात? बात तऽ की रहतै। हँ। आ बेटो भगवान तेहन देलक। हँ। बड़ी चिंता होइ छल जे हमर बाप बेटा की करत नहि करत, बुढ़ारी में के देखत नहि देखत। लेकिन आब हम बड्ड खुशी छी। खुशी छियै ने? कम से कम बेटा कमा के एते के लिए बहुत बड़का बात छै। बेटा कमाइ है से केकर दिमाग है? कलकतिया वाली धन के कलकतिया वाली जे यहाँ के बेटा कमाइयो। नहीं से तऽ हम अहाँके मान लू। हाँ। अहाँ सन घरवाली सबके दै। बहुत खुशी लागल हमरो। अहाँ ओहि सबके चीज ने टेंशन करू। मर बेर तक अपना बेटा के दूरा पर हम कार ने लगा कऽ मरली तऽ फेर हमर नाम ने। हे। हाँ, कमा कऽ धरा देबै। अहाँ बुद्धि संभव छै। देखै छियै पहिले निकम्मा जकाँ छलै आ जहिया से बुद्धि लगेलियै या छौड़ा जम्मे दिना अबै है 5,000 10,000 लोकके महीना के नहि होइए, हमरा रोज के होइए, बुझलियै? सएह तऽ हम सोचै छलियै। हाँ। जे एतबेटा छौड़ा पीपही ओहने ओने आब बढ़तै नहि हेतै, आब केना कमाइ खर्चेतै, लेकिन ई हाँ, तऽ- पी पी के कम टा के नहि बुझियौ, ओ कमाइ में बिहर है। हाँ। से तऽ हम देख रहल छी, एते जोड़ली वएह से हम बुझि गेली। सार के जाइ छै 10,000 भीख मांगि के लेबै, सबके तऽ घर में खुश हेबे। आइ सार के दोसरे तरीका से मांगऽ पड़ यार। एकदम बुढ़िया रे कतऽ छै? हैया बाहरी में छियै। तू सब ने तैयार करे छै, लेट लगा दै छै अपने में। टाइम देखै छी हीरा? हैं? अभी रहती हम 10,000 मारि लेने यार। 10,000 मारने बुढ़वा छलू दिया गुड़िया रानी बेटा लोक के बेटी होइ है गुड़िया रानी, हमर बेटा है गुड़िया रानी। कथी में ओते लेट लगा देली? अरे बुढ़वा छलैया आयल बुझलही। आ तोरा बाप के नहीं बुझल तोरा कोन कंपनी में जे है से काम करै छै। बाप के नहीं पता चल दी है। नहीं चलतौ रे, तोरा हम कहै छी ना, देखी ना तेहन हम चुभिया बना देबै। हाँ। आ मरा बेर में बेटा हाँ। कार रहतौ तोरा लेबला योब। कार? हाँ। मर जेबै तब ओते कार ले ले हमरा। नहीं, हम जे मर जेबौ ना, ए। ताबत काल तक तोरा रहतौ तऽ कार। एना के बात बाज ना, तऽ कहै छी मर जेबै तब के मतलब हम मर जेबै से। हाँ, बाहुबली सन के तोरा बना दे हुआ ना कले लऽ जाइ छै रे। जमे बात दिना हम लगे तोरा है। नहीं लगतौ ला। हाँ, देखी, हाँ। पुरिया जल्दी कर ना, लेट होय है। हाथ है एना करता हम के एना करना। हाँ रुक, हाथों पर लगबा दे। कतऽ कतऽ लगबै छै, अपनो बिसरि जाइ छी। निमन तऽ लगा ना बुढ़िया। ले ना रौ। आहो पर। हाँ। हाँ। देखै छी अभी रे एहि बाजी तगड़ा नहि पकड़िए। तऽ तू ओते रुपया की कर छी कहता यार? अरे घर बान्हि देलियौ आ ओहिना या बैंक ने खाता छियौ खोला देने। हाँ। बुझलही? बैंक ने या महीने महीने तोरा ओहिने धऽ देबौ। हाँ। तऽ चिंता कैला करै छै? हाँ भेल? भऽ गेलै। देखियौ मुँह। हाँ ठीक लोग हमर सोना बेटा। हे? हाँ। जा आ एहिमे से पोटरी बान्हि कऽ। हाँ। नहि रे बेटा रुक, हम एगो बाटी लऽ कऽ अबै छी। हो तऽ जल्दी लऽ के आ। हाँ, या के- लेट नहीं करिहे। ठीक हौ। आज तो पूरा मजा लगते। सपना देखा के मुहाबा मर लेलू हमके तू पागल बना के। कहाँ केकरो देखै छियै? ए, जाइ छी ओही साइड मंगबै। रानी चटर्जी के नाम पे दे दो रे बाबा, हमर पाली के नाम पे दे दो रे बाबा। रानी चटर्जी के नाम पर दे दू काकी। धन्यवाद। आब नहीं कोई घरे है काका? और नहीं है घरे? नहीं हो। नहीं है? नहीं। हाँ तेरा जाइ छी। हमर पाली के नाम पे दे दो रे बाबा। 50 रुपया मिलले आ दोसर ठाम गेलियै तऽ 1000 रुपया मिलले। मोनालिसा के नाम पे दे दो बाबा, प्रियंका चोपड़ा के नाम पे दे दो बाबा, करिश्मा कपूर के नाम पे दे दो बाबा। है के छी अहाँ? भीख दू ना। नहीं है हमरा लग पैसा। डराइयो देलकै ना क्या भीख मांगे है। हमर पाली के नाम पे दे दो रे बाबा। नहीं नहीं, हम केकरो नाम पर नहीं। प्रियंका चोपड़ा के नाम पे दे दो। पैसे ना है हमरा लग। करिश्मा कपूर के नाम पे दे दो। हीरोइन नहीं मन पड़े यार? नहीं। अमरीश पुरी के नाम पे दे दो बाबा। नहीं। अजय देवगन। धवन के नाम पे दे दो बाबा। नहीं। टाइगर श्रॉफ के नाम पे दे दो बाबा। है ओते नीक दे दशा है, कमेबै तऽ नहि हो तऽ भीख मंगै छै। देखियो, हम वोट नहीं मांगे छे, भीख मांगे छे, बुझलिए ने? केकरो दूरे दूरे जाके कहै छी ने हमरा वोट दऽ दू। भीख में कथी कहै, उहे कहै ने। हमर एही में कमाई है, मेहनत लगबै छै एहिमे, बुझलिए ने? देबै के है तऽ दू ने, तऽ हम जाइ छियै बहुते हमरा दै वाला। जाओ। तऽ जाइ छियै ने। पैसा एते बढ़िया से नाम कहली हीरो के, कहू कहली हीरो पसंद कर लेबै। नहीं, हमरा नहीं पसंद हीरो हीरोइन। अमरीश पुरी के नाम पे दे दो बाबा, सोनाक्षी के नाम पे दे दो बाबा, अमर पाली के नाम पे दे दो बाबा। रे छोड़ ना हमर साड़ी। कपूर के नाम पे दे दो बाबा। रे छोड़ दे, पागल छी तू के छे? भीख मांगे छियै। तो एहने तू भीख मांगे? दीपिका भुजल के नाम पे दे दो बाबा। नाम सुनल बुझाइए। आँय? तू भीख मांगा छे कि जान लेबा छे जे हमरा जान लै छे? भीख मांगे छियै। फेर बजी तऽ कथी करै छी? भीख मांगे छियै। गमा गे, आवाज तऽ चिन्हल चिन्हल बुझाइ है। हेबै कतौ सुनने। कतऽ घर हो से? हमर घर बिंदेखलपुर। हाँ? हाँ, अमर पाली के नाम पे दे दे बाबा। रे रे सुन ना, हाँ। सुन तऽ हमरा तऽ। कथी? अरे हमरा मुँह में का सोना कतौ लागल छै तकै छियै। अरे तू पीपी छै? नहीं नहीं। पीपीए बुझाइ है। का पीपी सन के और दोसर कोई नहीं हो सकैया। नहीं, तू पीपी छै, पीपी छै, तू पीपी छै। हम नहीं छै, हमरा जाय दू ना। रे आँय? तू पीपी छै। कहाँ छियै? कई बैग है? खोल तऽ, आँय? खोल तऽ, देखियौ केना कहै छै तू नहि छी। आँय? आँय गई my गई, आय रे। आँय? तू ई काम कर कहिया से करे लगले? ई काम सब करबे तोरा छजै हौ? आय हाँ। भीख मांगे छै, देखी तो काका काकी, देखी तो हमर नहिरा में उ हमर, हाँ, हमर जे नहिरा ओहि के काटू तोहर घर हो ना। अरे हाँ? तोहर कथी वाले के बेटा छै ना? हाँ गे दीदी, तो आज चिन्है छियो हम। अरे अरे, ई का ई ई तोरा छजै हौ? तोरा घर में खाय ला नहीं मिले हौ से? हाँ, आय? देखी केकरो कहि दियो मत, हमर my बाप के नहीं कहिए। केना रे कहबो? पिंगल का कहू त छाती ठोकत हमर बेटा फलना त चिल्ला। चल त, नहीं गे तू दीदी, चल त, नहीं गे चल त, दीदी। हमहूँ हमरे जाय चल कहि। ये तो और बाप मार देते। केना मारि देतै बाउ? आय एते छोट उमर में तोरा, पढ़े लिखे के उमर में तू एना भीख मांगे छै, ओकरा सबके लाज नहीं होय हौ? हम आँय? जबै घरे तो हमर बाप खाऊ पी नहीं देते। केना नहीं देतै? हम देखै छी केना नहीं देखै है आ देहे से। नहीं जबै, नहीं जबै, नहीं जबै। हम कहै छियै अपन जन्मल है कि अनकर के जन्मल है से एना भीख मांगे ला पठा देलकै? जबै हम साला, नहीं जबै। रे, के कहलकै तोरा भीख मांगे? हम अपने मन से मांगे छी भीख। ये अपने मन से झूठ झूठ बजै छै। नहीं। के कहलकौ? हमर माई कहलकै। माय कहलकै? हाँ। हे भगवान, ई कलकतिया वाली काकी के बुझाइ मेंड घुसै गेलै, ये ना कहू कर दे। चल त। नहीं जबै, नहीं जबै, नहीं आइ जबै। देखबै छियै, ये ना कहू केलकै अपन पेट में। आइ चल त। हाँ काका, आँय? एहने काज करै छा? की भेलौ? कनिको मात्र लाज शरम बेच देना छ कि पैसा के लागि एते गिर गेला तू? तकर का बदले भेलै कथी? आ ई के हो? के है नहीं चिन्है छ? अपन जनमायल के नहीं चिन्है छ? तोहे जनमेने छ कि दोसर? मरी ई के छी गाने? पीपी छै। कथी? पीपी। तोरा दिमाग खराब भेलै? हमर छोरा काम में गेल छौ तऽ कतऽ काम करै तोरा छै? आँखि में कथी मोतिया बिन भऽ गेलै? देख ओ तऽ। छौरी फेर हे जबान सम्हारि के बज। छौरी के नहीं कहू, छौरा के कहू। रे मरी, तू कथी कर की रहू? कथी करतै हे काका? हमरा ससुरा के टोला में जाके ई भीख मांगे छलै, हम तऽ आइ नजर मिलेली तऽ चिन्ह गेली एकरा। तऽ हम क्या दिन अपन ससुरा के टोला में देखने छियै। रौ, कथी के तोरा कमी छलै जे तू भीख मांगने फिरे छलै? आँय? आ के मांगेलकै पता है? के? काकी। कथी? कलकतिया वाली काकी एकरा भीख मांगला सब दिन भेजै हाँ, है। हाँ। हाँ। तऽ मतलब इएह कमाई छै तोरा? कहै छौ जे हम बेटा के जागीर में लगेने छियै। कथी बेटा फेकल फाकल है की भीख मांगा वाला? हे गे बौआ, आइ तऽ हम आइ बुझलियौ, आइ कते साल से उ मांगि रहल छै काम, की कर रहल है हमरा किछु पता नहि। बुझा बाहर में दहा के आयल है तेना तू हे करै ई छी। बच्चा है, एकरा हम की कहबै? किछु नहि कहबै। हाँ। चल, आइ हम देखै छियौ घरे रमी लै चल। रुक रे, पैसा ले। चल कहलियौ ने। हाँ, काका काकी के छोड़बै ना, यार कहू काकी केलकै आइ ये काम करबै। छौड़ा काल्हिखन कमेलकै से गैनो ने पेलकै, कते कते रुपैआ छौड़ा लबै ही, ओकरा बैंक ने खाता खोलि कऽ भविष्य बनेबै ओहि छौड़ाके। चलिया, तोरा हम देखै छियौ आइये। तोरा के नहि ठीक रहै छै। सुनै कि नहीं अहाँके हम कथी के कमी केने छलहुँ? कथी भेलै? खाय में कि रहै में कि की में? कथी भेलै या? कथी भेलै? छौड़ा के भीख मंगबै आ कथी भेलै? हे, हम पहिला मंगेबै रे, हम तोरा अरे कहलियौ। बौआ रे, सच सच बात, हम सच सच कहलियौ सच रे सच बेटा, बात। हम कहलियौ हम तो हमर डर हम बन बौआ गलती भऽ गेलै, रुक अखन हमरा कनि फरियाबऽ दे। ओ काती बाजी आई कहे कहे नहीं। उ कहतो नहीं तने सच सच बात, सच सच बात। नहीं हम कहलियै। ए चुप रे बुढ़िया, नहीं तो नहीं कहबे अभी तो हम ही बीच में पाइप पिटाई खा लेबे ता। बात कथी बात है? माय सब दिन हमरा हैं। बाड़ी में जाकर तैयारी करे छला। अच्छा। आ दलिया दे दे छला। आ कहले, जो बेटा भीख मांग के आ ग। तोरा ये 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 रुकू ना, ये कनि टॉयलेट से अबै छी। कन्हे को विचार या अहाँके कि नहि? से अबै छी। जब आ गए, जब आ गए, बहुत जब आ गए। भीख मंगबै छौड़ा के? हैं भीख? ओए, केहन महतारी छै हरामी कही गए। ओकरा कतौ नौकरी नहीं है, नहीं कोई पूछे है, कोनो काम में जाए घुमा दे है, त आखिरी उपाय त भीख है। जहिया भीख मांगते अपना मांगू, हम भीख मांगबै लेकिन बच्चा के नहीं मांगबै। ए, भीख के मांगी काकी पता है? जकरा घर में कोनो रह के, जकरा घर नहीं है, जकरा खाए के ठेकान नहीं है, कुछो नहीं है, से सब भीख मांगे है। अहाँ के कथी के कमी है? अहाँ एते बड़का घर बांध देने है। बड़का घर एकरे कमाई है कनिया। ए, कक्का। हरामी, हमरा जे है चलै से हमरा केकरा। ए, जा गया, गए, के गोर लगती है, निकाल घर ये से, गोर लगती है। निकाल घर से, ये निकाल। हमरा माफी ई कर। ठीक नहीं है, ई बात ठीक नहीं काका। बेटा है कि जानवर है से बाजार में बेचै छियै। कह बुआ, कह से के कहू, देखी तऽ। आदमी के पता चलतै तऽ की कहतै? अखन आइ तक दिन से हम नहीं हम ककरो नहि करबै ये है। अहाँ कनि मन ठीक करू, आइ दिन से नहीं एकरा पठेबै, बैठले रहतै, बैठले कहू रहतै। हम तऽ, ठीक करबै। बेटा भीख मांग के अथी भीख भीख मांग के लबै है, गोर जाइत के लबै है, ई देखो बनै है ढौआ। केहन मताइ रहे जो गे शर्म नाम के काकी। चीज न छै, मर जो। हाँ। अखनो मर जो। माय के नाम में तो तू कलंक छै गे। ने हमने कुछो आब कहबै एकरा, आब जेना होतै तेना करतै। बड़का गलती भऽ गेलै राजा जी। हमरा कथी ओकरा कहियौ। रे बेटा रे, तोरा गलत रास्ता में चलुआ देने भीख मंगना बैठा। बाप ले ई अपन ढौआ ला धर। आगि लगा देबै हम ढौआ पर। हम ही खर्चा कऽ लै छी आब। ढौ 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 ढौआ। तऽ एना कर ने, हमरा दादा ने, हमरे दादा ने तऽ कथी भऽ गेलै? तू आ, दे दे, ई दो। आगि लगा देबै, अहाँ अथी कऽ देबै तऽ दोसर के केला दे। बतर खसौ धऽ के। कह तऽ बुआ तू जने कथी, हम तऽ पतो न चलती अखनी तऽ। तऽ नहि कहू ई तऽ। सब की रो, हमरा कहऽ पड़ै छै कि नहि? हम कहती है तो हमर डरा कहने चले पहले तू बाप लग तू बचबी तो पाती पाती कटाए। रे हाय। कतऽ उद जकाँ रहै छै, कनि चल तरबे खेत पथार आब देखबे। कहू तऽ कक्का, हम जे अखन पता नहीं लगैती तऽ अहाँके नाम हंसा जैती पूरा समाज। अरे हमरा तऽ पते नहि छै, घर मिली ला तब हम पूछे कतऽ से पाइ अबै छै। ला हम जाइ छी, हम अपन नहीं अच्छा जाइ छियै ला।